एके रति बात बुझै छै तऽ ई मझिला छोड़ा छोटका तऽ बड़का लफुआ भए गेल छै। जखनी कोनो से यार ई रुपैआ ला रुपैआ ला, 10 दिन पहिने कपड़ा किनने रहे, फेर आबि कऽ साँझ धमका कऽ गेलै। आब कोना गेलै नहि गेलै पता नहि छै। रामखलन छै रे? हाँ भैया। रे नहीं आता। कथी कहै? ओ छोड़ा के नहीं समझाबऽ सकै छी तू। हाँ ओ हम की कहबा से कहत तोरा तऽ अखनी सवे छवे के छै गार्डन पर तऽ की करबै, अपना से हाथ छोड़बै हम ओकरा तब बुझतै बात। ठीक है रे रे ठीक है। हाँ कतऽ रहै छी तू रे? की कहै छौ भैया? हमरा पैसा ला। अरे सुन न तब पैसा लिया। अरे कपड़ा किनबै, नया साल में सब किनै छै, हम नहि किनबै? पैसा ला, हम कपड़ा किनऽ जेबै। अरे तू कोनो घर परिवार में तू बात बुझै छी नहि? ज्येष्ठ भैया छै, अखनी गार्जियन छै रे, बाप दाखिल छियै रे। बात के बुझि तू रहल केना छै। के बजैत रहै छी? ओ हमरा कहै छै रे राम खेलन, तू ओहि छोड़ा के केना कहै छी लफुआ झुका करैत रहै छौ? ओ सब नहि बुझै छै, हमरा कपड़ा किनबै, पैसा ला, हम चलबै कपड़ा किनै ला, हमरा टाइम नहि छै ला। अरे तू कोन कर्मचारी छी तोरा टाइम नहि छौ रे? अरे जा पर तऽ ओना माथा काम छै हमरा। पढ़ै लए पैसा अलग दही, मतलब लफुआगिरी लए अलग अलग दही। 10 दिन पहिले कपड़ा लेने रहे, फेर ई कपड़ा लेते। नया साल में लोग निकाल निकाल कपड़ा पिन्ह छै, हम नहि पिन्हबै निकाल निकाल कपड़ा। घरो के कनि स्थिति बुझी न। घर के स्थिति की बुझबै? घर के स्थिति ठीके छै। तोरा तऽ कुछो बुझाइए ने पड़ै छौ। भैया एकटा बात के विचार करा तऽ की? एकरा उमर के छोड़ा सब घेटरिया गेल छै आ देखा तऽ तार नाक बढ़ के भए गेल छै, एकरा बुझि दिस कहिया एतै कपार में हो। मानि ले पढ़ै लिखै ले छोड़ा के यदि विदेश पठा देतै तऽ अखनी 5 लाख टका कमेने रहितै। गेल छै ने अखनी रे, गेल छै काका के छोड़ा, अखनी कते रुपया कमबै छै? रणवा के बेटा गेल छै, कत कते टका कमेतै? जाबत तक अखनी हम पास नहि करबो एसएलसी ताबत तक हम कतौ नहि अरे जायब। तू की पढ़ै छी रे? अपना से बड़े को आदर करना सीखो, से बात सब बुझै छी? सिखै छियै। भैया छियै रे, बड़का भैया छै, हमे छौ तोरा से जेठ भैया छियौ, एको रति बोली में भाव आबै छौ रे? ठाढ़े है, पैसा ला, फल्लाँ छियै चिल्लाँ छियै, शासन देखबैत रहै छी रे। भैया सुन, हमरा पैसा ला, हम जेबै कपड़ा किनबै। हाँ हाँ बड़े भैया, भैया, आ गेलो राति खिना दुनिया के टका लगे रे से ले। अगला पैसा एकरा से ले तू टका। अरे हमर माथा नहीं चाट तू दिख दिख के कहै छियौ। हमरा ई नहि घुरा, फेर कहि दै छियौ, हमे ई नहि घुरा, पैसा दए दे, हम जाइ छी कपड़ा किनबै पर। की करबी तू? हमरा मारबी रे? अरे तोरा हम कहलियै मारबऽ तऽ तोहर मतलब की छै ई नहि घुरा? ई हमर आइ काल्हि जे छै ने ब्लड प्रेशर हाई छै। काम नहि करै छौ? नहि करै छौ। जो ने भंटी करा लिहा। अरे भंटी केना करेबै? अरे तोरे जो ने बरन खोला लिहा रे, मर जी रे। तऽ पैसा चाही ने। 2 रुपया कमे से तोरा क्षमता नहि छौ रे। आ कमे ला टका ला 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 ला। सुन सुन, आवाज कनि नीचे राख न। नीचा कर। फेरो तू तऽ बार माना पर तो खानदान के नाम बढ़ा देली तू। अरे खानदान तऽ नाम नहि बुझै छियै, कहलियौ हमरा पैसा ला, हम जेबै, बेसी रोपनी नहि लगा हमरा लग पैसा, कहि देलियौ। फेरो तोरा भाय के कते इज्जत छौ रामचंद्रा के राम खेलना के, तोरा महसूस छौ डिके रे? हमरा महसूस कम छै बुझली। हम ई कहै छियौ हमरा पैसा दे, हम आबै छियै तकर बाद बात करबो तोरासँ, अखनी हम मूडमे नहि छियै। हेरो एक राति के रहे दूध पीते रहे, मैं मर गेलो रे बाप, 1 साल के बाद में खत्म भए गेलो। हमे धूनु भाई की समस्या सब पाल लियो, बिसरि गेली रे? हम की तो बिसरि गेलहुँ। एते टाका पेट रहो, एते टाका रहे ने भैया को, एते टाका पेट रहो। लगे जेना मटकुलवा रह। थमा एतने एतने पात्र करो रे, अखनी तू नजर उठा के हमरा से गप करी छै रे। अपनो के केस नहि छटबै देलियै, देखी तऽ कटी बकला जकाँ दाढ़ी, देखी तऽ कहबै तऽ कहतै जे कहै छी। भैया सुन न, ई सब अखन फैशन छै, नया नया स्टाइल छियै। हमरा के जमाना में रहे स्टाइल से बौआ नहि रहे। बारे बड़ जो जो स्टाइल। जो अपन मेंटल बुझि गेलियै। बड़ तोहर स्टाइल। बात। ए, पैसा ला ने एगो, कहीं पैसा देलक हो कथी ला हमरा? छोड़ गार्जियन ले ना, हमरे ओते जिमा लिया ए, ने सुन न भैया। आ फकटिया बात नहीं करनी के हमरा तामा चढ़ जेतो तो हमरे छोड़ा से हम कह दै छियौ। पैसा साला भविष्य में टगल रही है एकरा बहुते कोरा का के ले के पल के ई छोड़ा उल्टे आइक देखै छै। सुनै छियै आ तब तोरा के जो आवाज नीचा कर, आवाज नीचा कर। देखी पर की बजै छै, इएह सब सीखै छै स्कूल में रे। ए, पैसा ला ने, बेसी नहि देखा हमरा की। हाँ, ले ले ने। पैसा ला पैसा। बड़ा सौंसे टोल में कोई कहे दे तो मैं टुगर बाप टुगर केकरा कहै छै रे? पैसा कोई कहता रे ले ले। राम खेलना पे का रामचंद्रा पे का हाँ, तो ले पैसा दे ना। अरे पैसा ला ने, फेर ई घुरा ना हमरा की। जते काम के जे उभाड़ में जा, तोरा दिमाग नहीं खराब करबो घुरेबो में ना। पैसा ला पैसा ला पैसा चलो कहीं पैसा देला। कौन पैसा रे? हाँ, दे ना पैसा। कौन पैसा दे ना। कौन पैसा रे? पैसा दे। नहीं जाने छो पैसा जो कमा के लिया। पैसा ला पैसा ला पैसा ला। जो न कमबै छी ने जो कमा के लिया। पैसा दे पैसा। पहिले पैसा ला तब बुझियो। एकै चार तऽ डर होइ छौ ने जो से बजै छी। हाँ? आ कनि अपन औकात में रखिए। औकात? पोसली पालली बुझलिए। औकात देखबै छी रे? अरे अरे अब अरे मारे रे। नहीं नहीं छोड़ नहीं मारी। ई औकात हमरा देखिए। रे रे ध्यान दे तू बाकी राख। हाथ में उठबी इधर देखी अरे कुर्सी टूटते रे अरे अरे तू औकात देखेबी रे तू हमरा मारबी बुझा पड़ जा मार शुरू भए गेलै। औकात देखेबी हमरा औकात देखेबी रे हैं? देखी भैया देख रे रे छोड़ अरे हमरा मारबी रे बैठ तो हम औकात देखेबी रे तू छोड़ औकात देखेबी रे छोड़ रे औकात अरे लोग की कहत रे औकात देखेबी रे की बोला ना हम पंचायत करे दादा भांग पिकाय कपड़ा किना तू हीरो बनी ना रे रे बा रे सुन अरे सुन ये कर खेती से क्षमता रहबे अरे, कर सुन सुन हम ही दाते पैसा पैसा ला ना, पैसा। 10 बरस अरे, विदेश बाप रे। खैट के हम घर बनेना पल नहीं सब आई औकात सुन के पैसा ला पैसा ला अरे तोरा का एकटा बात कहत उखाड़ देबो तोरा फेर चुन ले तोरा दुनू टा भैया के चलो रोक एकरा अरे से कहि दे। ब्लड प्रेशर हमर चढ़ गेल छै तहु ने बुझै छी हमर रोग भेल छै हमरो चढ़ि गेल छै कुछ धिया पुता ओकर खून थोड़ा सा जे गर्मी छै तऽ तोरो ओहिसँ बेसी गर्मी गर्मी चुनिया तऽ भैयारी नहि रहती अखनी तऽ दू फाट कर देतो देखी इशारा देखी ना ए ककरा संग संग बता ना भैया भंगिया संग बुझै छी ने रे बता ना तू। हां छोड़ चाहिए देखै छी दिया फिर फरिया ये ले की रहलो इजा या ना यार फरिया रहलो की करबै हम जी के तऽ ले बैठ बेटा छोड़ दे भैया तू हमरा। बैठ जो। छोड़ ना यही पार की होय छै मरि जेबी बैठ यही पार की मार लड़के की बाकी राखो हाँ बात तऽ कहै छौ जे मारि छिटका नहि लेलकै पड़ा बाकी अलगे रह छिटका नहि पड़ा मार लड़के की बाकी रहल तोरा कहै छौ सुन ले तू दिन भर अरे सुन ना। अरे बड़े हमें तोरा सुन पैसा चाहिए हम देबो हां पैसा ला हम कपड़ा किनबै कते पैसा चाहिए 10,000 टका ला कपड़ा किनबै शॉपिंग करे जाबो आबै छौ भौजी तऽ तोरा 10,000 टका हाँ। दए दे तू ले तू शॉपिंग करिए लेकिन जेठ भाई पर हाथ नहि उठा लै छै हम हाथ उठेलियै वएह तू थप्पड़ मारि लेलकै तऽ की भेलै सब दिन दस बरस कमेलियै मकई खा खा गुजर काटै छी देखै छी आ चिछोड़ा के छै मतलब जी के नहीं करबो हमरा हमरा एकरा फाट ले, ले, ले। हम नहीं रहू जन्म तुरंत नहीं रहू, नहीं रहू, जो। तुरंत गोरा ओ फसले की कथी पर अरे बो फसले तुरंत के दूरे गोरा हमरे कमेला कि तोरे कमेला नहीं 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 तोरा कहै छियौ तो जे फसले की करती उ छोड़ा के कोनो भाषा काम धंधा क्या कर तो पैसा रखने छै आ हम नहीं गेल रहे काम करके लिए तो ना देले 2 लाख टका दू टका चाही ना हमरा ओना नहीं छै बुआ तऽ ई घर तोरा दुआर ओहिना नहीं बनल छै तीनू भाई मिल के बनेने छै तब मिलल छै। खाइर दती अखनी हमरा सकते हाँ तऽ बात छौ तो तऽ 10 ठीन जाइ छै लोग लोग पंचायत करे हम हमरा एहिना ते कोन नीक लगतो तोरा हारा दे इनको हले में फाड़ में दे तू यो छोड़ा खा हले फाड़ दे फाड़ में दे अरे कल नहीं बुझे चीज अपना जेब पर हाथ नहीं उठा बर्दाश्त हो नहीं है घर में हमरा जो चुप चुप बाहर के दती किलो किलो ना कहि चल अपना घर में दूर फाड़ दही दूध जाके बैठल नहीं छौ राडी के तोरा काल घेरना आबै छौ छौ भौजी पैसा अन पानि बगैर सुखा के मारि देबो छोड़ा तोरा हम हमरा कुछ ना कर सकबी पैसा दे तो हाँ खाए बगैर नहीं हड़ हड़ क्या दलियो हम तोरा भैया तोहरे बिगड़ रहा छियै दुलारू क्या के पले के छोड़ा के सत्यानाश आ कते खून पड़ गेल तुझे देखी फरिया तोरी भी। तोरे चढ़ा रहा छियै तोरा के लड़बी पैसे दै टाइम में कहलियो भैया हिसाब से दही पैसा छोड़ा या बारह पली करे छौ छोट छै हमरा हम केना से मांग लेन भैया पैसा लाग केना चाहे तो चाहे अखनिये चाही तऽ अखनिये तुरंते तो शॉपिंग करे जेबै नया साल गेलै तऽ हम अखनी कपड़ा नहि घंटा खरीदबै लेट नहि लागि सकैया अखनिये चाही हमरा पैसा दा हाँ 10,000 देबो टका हमरा ला देखो देबो तोरा जो से कहि दे दिमाग खराब कए के दुनू टा छोड़ि देने हम राम खेलन जतेक हमर दर्शक लोगिन सब देखलिए ये वीडियो नया साल के हमरा सबके बनेलहुँ हँ यहाँ सबके जते देखे वाला छियै युवा से लए कऽ काका भतीजा भाभी बहिन जते रिश्तामे कोइ भी लागबै जते देखै छियै सब हमर साथ साथिए भाई छी सबके हम प्रणाम करै छी और नया सालके शुभकामना दै छी नमस्कार ठीक छै नया साल भेलै लेकिन ई जरूरी नहि छै जे जकरा घरमे रुपैआ रहनो चाही नहियो रहना चाही तैयो एक पछाड़ी झगड़ नया सालके मतलब होइ छै जे ओहि अङ्गनामे ओहि दिन झाइ झगड़ा नहि शांत वातावरण से रहै जे हमर ई 2020 केना शुभ सही छै। कामना से बीतत। हमरो सबके और एक कमेटी टीम और ई हमर डायरेक्टर चैनल वाला सहित ई सब कोई मिलकर हम अहाँ सबके नया साल के शुभकामना देले चाहे छी। जी नमस्कार, हमर नाम डी के पंडित और सभी दर्शक बहनों आपसे अनुरोध करै छी कि ई 2020 नया साल के शुभ उपलक्ष्य में हमारी पूरा टीम के तरफ से अपने सबके नमस्कार करै छी। और जे छै की कहै छै ई अपने सब देख रहल छियै जेहन के रीति रिवाज अपने सबके सर समाज में अखनी भए रहल छै। कोई दुखी छै कोई धनिक छै और जकरा जे दुखी छै सबके घर में केहन कर रहना चाही, जकरा घर में जा जुड़ले वएह जुड़के ई नया साल के उपलक्ष्य में ई मना सकै छै। और जे छै अपने सब एहि वीडियो के सब्सक्राइब करब और लाइक करब, कमेंट सेहो करब। जी नमस्कार।